गै दाइ तू रहै छी ने एकोटा लिख नहि रहऽ दै छी। मौगी कहियो हमरा माथा पर हाथ देतऽ, माथा पर हाथ देतै लखबा पकड़ि लेतै ओकरा। जा दै, हम छियौ ने, हम कऽ दै छियौ ने। चलि जाइ छी दाइ, दाइ गे। ढील लिख से एकदम माथामे आगि लगबैत रही। सुन ने, कहलियौ बकरी जे बियाह छौ माय गे, तऽ एगो पाठी हमरा दऽ दिहे। हँ दए देबो, की? पोसिह पालिह। भौजी नहि बोलतै ने? हमही पोसने छियै, वएह हमरा गजन करतै, कहै छै सब चीज बेटिएके दै छी। हमरा एकटा पाठी दऽ दिहे ने। एना सुन ने। की? कहियो तू चौरीमे आबिह ओना सँ। हाँ। हम एना सँ बकरी चरबऽ जेबो ने। हाँ। तोरा एकटा पाठी दए देबो आ अङ्गना एबै कहबै नढ़िया खा गेलै, नढ़िया पकड़ि लेलकै, एकटा कानबै बाजबै अङ्गनामे आ तू पाठी लए कऽ चलि। भौजी नहि बुझतौ की? हँ, कहबै नढ़िया खा गेलै। ठीके छै। तोरा चौरीमे आबिह माय दए गे, तो हमरा कते मानै छै। देबै ने, तोरा नहि देबै तऽ ककरा देबै? हाँ। ये दलिया खाय लए दिअ ने, भूख लागलै, कते ढील ताकबै। अखने ने खेने छलियै यौ। अखने खेने रहियै तऽ पचै नहि छै। जेना दालि दऽ ढुकल रहै छै हरदम। ला ने माय। माथा मेजमान आयल छै, छोड़ हट, कते कते ढील पड़ल छै ओकरा मायके, दालि दऽ ढुकल छौ, एना करै छौ खाय लए। अखन तऽ जलखै खेबे केलको। 8 गो रोटी देने छलियै, 8 गो रोटी में एकरा की हेतै? 8 गो से की हेतै? ओ 8 गो तऽ तुरन्ते पचि जाइ छै। 12-15 गो खाय वाला आदमी 8 गो दै छियै। तब भौजीके दुख लगै छै करैत करैत भायके, तब एकरा कहै छै। ए दिअ ने खाय लए, भूख लागलै। बाप रे, रोटी देने छलियै ने 8 गो। 8 गो से की हेतै? 8 गो खेलियै, आब मानि लिअ घरमे सुतै छियै तऽ ओ काम नहि छियै? सुतैमे हजम होइ छै, खाइ छियै, मानि लिअ टॉयलेट जाय पड़लै, एलियै खाली भए गेलै। की करी माय गे, नहि कमाइ खोटाइ छी, की करी? कोढ़िया भए गेल। की बात छै? घुनुर घुनुर दिअ ने ये खाय लए। ए, ये खाना नहीं बनलै अखन, अहाँ चैन से रहू ने। चैन से रहू ने। हम पूछै हमरा की कहै छै? अहाँ हमर बात के नहि मानै छियै? तोहे कही ने किछो माय गे, नहि कमाइ खोटाइ छी, हमर दिन केना बीतल से तऽ हमही जानै छी। अरे सुनो ने मेजमान, एतऽ आबऽ कहै छै। की भेल मैया? कहलियै की? हाँ। की कहियै दाइ गे, लाज। जेना मन होइ छै तेना, केना लेकिन कऽ बुझबी। कहबै चलि जालो, नहि बुझै छै। की घुनुर घुनुर दुआ गोड़ा करै छथिन? कहू ने की कहै छै मैया? जी जना कऽ कहितो कठा। ना तू कह कह, कते दिन तो हमरा एते बैसा के रखबे? कथी बाजै छै ओने मुड़ी घुरा के? किछु नहि कहै छै। ले ले, चुप। कतऽ जइए, रास्ता पर से भागि अबै छी। देखलै ने ओहि दिन टायर गाड़ी पर बैस गेलियै, हम कूद के चलि अबै, कमाइ दुआरे नहि जाइ छी माय गे। थेथर हे हरा हे हरा थेथरा एकरे कहै छै। हे ये दिक लगा के राखि दहो। हमरो गप सुनू ने कनी। माय के कहिए। कस के आदमी बजतै कोइ, चुप रह। बाजलियै एक बेर तऽ जोर से तऽ कहै छै जोर से बाजि। सुनैत हेतै कते एकटा बेटी ललिया रहै, केहन जमा कए लेलकै, लोग हँसैत रहै छै टोल पर, बाजऽ नहि दै छै। तोरा तऽ सुतै मे लोग नहि थाकै छै। ई सरदुआ देखू में तेने केहन रह कमाइ जनमेनहार। खटाइ में भी तेने जनमेनहार सीधे केहन में रहै। कील ठोका गेल। मैं एक बेर कहते ने, ई कहते तऽ की भए जेतै ओकरा? नहि सुनै छै हमर गप। दाइ गे। हाँ। तोरा दोस्त एकरा हम हाँ। हेतै ने बुद्धि, चल। सुन ना, ओनाहिते बैसै छियौ, तू कही ना। आ हम कभी हम सुनबे नहि केलियै। हँ, कहियो नहि सुनली। अरे सुन। की फुसुर कथी? हे, कहलियै की मनमा। हाँ। ओकरा संगे बुलै लए गेलियै, ओकर जामिया जे आयल छै मेजमान, से की कहबो, बड़ थथरा, बड़ हेहर। नहि, ओ हेहर हेतै, ओकरा बुद्धि नहि हेतै तब ओ हेहर छै जी। हमरा तऽ बुद्धि छै कि हमरा कोनो बुद्धि भगवान नहि देने छै? बुद्धि ककरा? हूँ। हे, तेहन कह ओकर शेर भैजनी गाछ लऽके तेहन तेहन बात कहलकै शेर भैजनी। हाँ। जे आब मत पूछ। ए तऽ ओकर सर भोजनीये रहे, हमर सर भोजनी ओना कहतियै तऽ हम पकड़ि कऽ ओकरा चुमो लए लेतियै आ मजाको कए लेतियै। हमर सर भोजनी हमरा कहतै तऽ हमरा बड़ी खुशी लागै। ससुरालमे एहन नीक लागै छै हमरा, हमर सर भोजनी रहतियै तऽ हम तऽ पकड़ि कऽ ओकरा संगे खेल लेतियै, एक घंटा मजाक कए लेतियै, हँसि लेतियै। ओ तऽ बुड़बक छै, ओकर जमाइये बुड़बक छै। मेजबान। हाँ। ओकर सर भैजनी की कहै छलै? हाँ। जे हाथ गोरमे बजर खसल यऽ, टुनकी पकड़ने यऽ, भनसा भेल छै, खायब तऽ नहि से कहै छै। तऽ ओकर सर बहिनी कहैत रहे तऽ ओकरा हाथ गोड़ नहि रहे, अपने से दिया कर के खा लेतियै लए कऽ, एहिमे कोन बात रहे? जा ने कहूँ अपने से कर के खा लिअ। हम कथी ले जेबै? हमर तऽ एहन सुन्दर कनिया छै, ललिया दै छै हमरा कहि के, तऽ हमरा ने सुख ककरा छै मैया? हमरा कथी के कमी छै? हमरा खाय लए भात दैये दै छै कनिया, सुतै लए घर मिलले छै, हमरा कथी के कमी छै? आराम से रहै छी। हाथ दै छलै धए के गरगोटिया दै छलै। ओकरा नहि भेलै गलगोटिया भेलै, ओकर सार खतम रहै, ओकरा बुझने रहै। देतियै सार के बान्हतियै ने कर ढट्ठा आ लेतियै लाठी, लाठी लेतियै आ सारा के तक 2 बेर 3 बेर देतियै आ गर्दन तोड़ि देतियै। हमर सार जहिया मारतै तहिया मुड़िया एहन के घुमा देबै। बलिया नहि छौ ई थथरा जाय वाला, बुझली? ई गोटे ने भैया बाजि देतौ, भैया केहन तिरसा छौ बिकल, कहियो भैया की देले तू हमरा मागे? तोर किस्मते मे इएह लिखल हो दाइ, हम की करबू? जलम दै छै माय बाप, करम होइ छै अपने। सुन न। हम गेलियै एहने। सुन न, हमरे कोनो दिमाग लगाबऽ पड़तै। कहीं कोनो दिमाग लगा कऽ एकरा कहि चल लए कऽ चलि। ठीक छै, तू हम दूरा जाय पर जो। हमरा बहुत टेंशन। सुने न, तू दूरा पर जो, हम कोनो दिमाग लगबै छी। कोनो हम ओकरा जमादा थोड़ा कहै छियै, हम तऽ कहै छियै एकरे। हाँ, ई बुझै छतरा नहि छौ ओना जाय जो, वाला। जो ना। कोनो भाषा हम कोनो ले दिमाग लगबै छी। हमहूँ कहिया तक एतऽ बैसल। कथी बाजै छै ये? भनर भनर की बाजै छै? नहि, चलू ने, दै छी भठिर खायब आ भर बिछौना सुत। हाँ, लाउ ने खाय लए। हम ओकर जमा नहि छै, ओकरा जमा के खून पानि नहि छै देहमे, ओहिना हमरो हेतै? हमरा जे भेट तऽ ओकरा उठा के पटक के छाती तोड़ि देबै। लाउ खाय ले लाउ। बड़ा आनंद मिललै। खेलियौ ने, अखनी खेलू तऽ पूरा अखनी मन आनंद लागै छै, जे पेट मस्त लागै छै खा के, की एकदम आनंद मिललै। तखनी से भूख लागल रहै, अहाँ कहैत रहू, अहाँ सुनैत नहि रहियै। ए सुनू ने। हाँ। आब तऽ खाना तऽ खा लेलियै, आब से हमरा की कहै छै, 10-20 गो रुपया दऽ दिअ तऽ पान खा कऽ चौक से आबै छी एक बेर। एना जे हमरा से मांगै छी, लाज नहि होइए अहाँके? एते दिन से 6 महीना से बैसल छी ससुरार में। एहिमे लाज के कोन बात छै, कहू तऽ अहाँ? ठीके छै। हाँ, ई न बात भेल, ई भेल जे एकदम ससुराली के सुख एहन एक चाहे खाना मिल गेलै पुष्ट आराम से आ पैसा मिल गेलै पान गेलै, हमरा कोन टेंशन? एहन मस्त से काम करबै, नहि काम करऽ पड़ैया नहि किछो, एकदम घुरै छै, खाना के खाना मिलै छै आ पैसा के पैसा मिलै छै। सुनू ने, हम चौक से आबै छी पान खा कऽ, ओ पान के जे चिबेबै, मानि लिअ मुँह ऊपर नीचा होइ छै, ओहो एकटा छै ने काम। ठीक। हाँ, तऽ ता हम आबै छी ता चारि गो रोटी, ज्यादा नहि, 4 से 5 गो बना कऽ रखू, हम तुरंत चलि आबै छी। ठीक। बजर खसुआ भैया के जेबी में से पाइ चोरा के धने छलियै टिकली सिंदूर किने ला, सेहो पान ला लऽ गेलै। हमरा बुझाइए मनसा के कोनो ने कोनो उपाय लगाबही पड़तै। नहि कमौतै खेतै तऽ हम कहिया तक बैसल रहब नैहरा में? छौड़ा से पूछै छियै, चिकना से। हेलो, कतऽ छै रे चिकना? सुन न, कहली तोरा से एगो काज छल। कथी कह न? फोन पर समझा देबो तऽ बुझेबी? हाँ, बुझि जेबै। तोरा तऽ बुझले छौ अब ढंग। अहाँ जे धर! दिमाग खराब करने छै। सुन न, तोरा नहि कहलियौ, हम बकरी के बच्चा ठेठियाइ छी। हम तऽ हम कहलियै हमरे तू कह। ना रे, तोरा नहि कहलियौ, बकरी के बच्चा ठेठियाइ छली। कहलियौ कि हमरा तऽ जानबे कर छी केहन बकलेलहा से बियाह भऽ गेलै आ 6 महीना से एतै हमरा संगे संगे छी ससुरामे बैसल। हँ, आ तोहे कही, आब हमर माय अजीज भऽ गेलै, हमर भैया भौजी सब अजीज भऽ गेल छी ओकरासँ। भर ढाकी खाइ छी आ सुतल रहै छै। पैकेट खर्चा सेहो मङ्गै छी। हम कतऽसँ पाइ आनिके देबै रे? कमाइ खोटाइ चिन्ते नहि छै। सुन न। आइ भौजी, अभी तक खाइबे हो? एक महीना भऽ गेलै अइला। हाँ, सुन रे, कहै छै कि तऽ तू रास्ता पर जेना लोकके अधबरू नहि कऽ दै छै मार पीट के, तेना तू पड़ल रह। हाँ, आ जाहि रास्ते ओ निकलतौ ने, ओही रास्ता पर पड़ल रहिए। तो तऽ पूछबे करतौ, की भेल, की भेल? तऽ तू कहियही कि हम ससुरालमे छलियै 3 महीना से बैसल, कहै छल सास ससुर हमरा घुमा फिरा घुमा फिरा कि मेहमान जाउ, कमाउ खटाउ, अपना घर दुआर जाउ। आ ई बात जे नहि मानलै से लास्टमे की कहलकै, समझबै समझबै जब थक गेलै ससुरालके लोग, सार सरदनी सब कोइ, ससुर सास सब, तकरा बाद की कहलकै जे हमरा थकुच देलक नीक जकाँ। आ आब हमर हाथ पैर बुझाइए जेना सोझ नहि होइए तेना बड मार मारलक। तो कहिए ठीक छौ? हाँ तो तो बजिए ना आ तकरा बाद की करिए जे उ की कहै छौ से तू अइहे तऽ हमरा कहिए, ठीक छौ? हमरा बुझाइए एना जे करबै ना लास्टे उपाय एगो बचल छै, एना जे करबै तऽ कहीं सरदुआ के दिमाग खुलि जाए। तो कहू ना हम कहिया तक नैरा में बैसल रहब से नहीं जान। ई कोरी बा हमरा पीछे पीछे घूमैत रहै छी, देखी तऽ अकेला जान तोही कह ना अकेला जान तऽ हम सालो भर रहबै तऽ हमर माय भौजाइ हमर कोनो नहि तबाह हेतै। आ ई चंगर चैला कमाइ छी नहि कोटाइ छै, खा पी के आ भोजन दक्षिणा मांगै छी, सब कतऽ से देबै? सुन ना। ठीक छै भौजी। सुने ना गेलहुँ उमरे आ तो की कर? हम कतऽ खा कतऽ रहबो? गाँव वाली काकी के कोनटा लग ओही मायने अबै जाइ छी कोरीबा, अभी अखन निकलबे करबो जो। ठीक छै, ठीक छै। एक बार काज करबे। ठीक छौ, रखै छौ की? ठीक। भगवान दाता दिनकरनाथ ये प्लान हमर सक्सेस हो जाए ताकि सरदुआ कमाए खोटाए दिल्ली पंजाब चलि जाए। की जाने के लिए अब की सार केहन चले। अरे तऽ चखना छै, चखना मर की भेल? इन्नी कतऽ घुमै छी अहाँ? हम तऽ दोकान जाइ रहियै पान खाय लए, चौक पर जाइत रहियै तऽ अहाँके देखलहुँ कानैत रहै, तऽ हम कहै छी कि अहाँके तऽ रंगे दोसर रंग भए गेल यऽ। ई दशा कतऽ भेल? कुटुम यऽ। हाँ बोलू बोलू की भेल कुटुम? हम 3 महीना से अपन ससुराल में रहे छलियै, देखे छी केहन दशा कऽ देने हमरा। गोल गोल करै छलै, कहै छलै चल जाओ ई करू, मतलब हमरे बात पे कुछ और करै छलै, हमेशा भगाबै छलै। हम नहीं मानलियै ओकर बात, देखियौ केहन हालत हमर सार जे छै। ई दशा ससुराल में मारि के केलक यऽ। हमरो तऽ 2 महीना सौस हमरो समझाबैत रहे को बा इएह हाल कहीं हमरो तऽ नहि हेतै। जाइ छी। अच्छा कुटुम ठीक छै। हमर सरोजनी जे छै से हम 10 गो गारि हमेशा दैत अच्छा रहैए। ठीक छै, अहाँके ससुराल के इज्जत मुबारक यऽ। सार नहीं तऽ हमरा काम दीदी के कहि दै छै फोन कऽ के चलि गेलै। हेलो। हाँ की भेलै? हाँ दीदी हम ये आयल छलहुँ हन कनि हम जेना जेना तू कहली ना हम तेना तेना कहि केलियो हन कन सार भागि गेलो। भेटल छलौ? हाँ आब आब ओकर नाना ने मरि जाओ जे उ तो रहतो ससुराल में, आब भागबे करतो आब। ठीक छै, ठीक छै। ललिया ललिया की भेल? ये रुकू रुकू, ई सब राखू, ई सब राखू, चलू घर चलू। घर चलू? हाँ घर चलू घर। अहाँके बाबा मरि गेलन की? नहि कोइ नहि मरलै, आब एहिठाम नहि रहबै। हाँ। चलू घर चलू, जल्दी चलू, अथी आर लिअ झोला तोला, चलू घर चलू। घर में बहुत दुनिया के काम छै कि बड़ काम छै। हमरा दिमाग में फिर गेलै कि घर में हमरा माय आर असगरे खटे देतै बाबू आर। चलू ठीक छै, माय के बजाबियौ ने। माय गे जल्दी करू, जल्दी देरी नहि। की कहै छी ललिया गे? हम कथी कहै छै मामा? माय चलि जेबै। अपन ससुरे नहि रखबै। माय गे लगै छियौ, जाइ छियौ। झोरा यार छै ना आबै छौ जबी चुचे नहि खा न, चुप नहि खा, चुप। आज केना एते मत माय हमहूँ गोर लागै छी, जाइ छी मैया, गोर जा लागै छी। निके रही रे झोरा तोरा ना मैया। आबै छै। कथी लए कानै छी अहाँ? माय के छोड़ के जाइ छी। अहाँ काने लगलियै तऽ हमरो कना गेलै। चलू ने अपना घरे दुनू प्राणी। हाय ले झोला ले। हाँ चलू जल्दी। ललिया हाँ आइ कते दिमाग तू लगेली जे मेहमान कहै छै घर में बड़ काम छै घर में। माय गे ललिया तोहर बेटी छौ, कते दिमाग लगेली कहुना कऽ। भैंसी बिया तो तऽ खिरसा पठा देबू। तोहर ई जे रहै छलो बेटो पुतो गजन कर छलो, तोरा सजा में मगैत रहै छलो। मैया जाइ छियौ, जाइ दे हमरा गोर लगै। दाइ गे फोन करैत रहियै कहुना कऽ सुधरि। चल जल्दी चल। चलू चलू चल हैं फोन करैत रहियै, आइ बड़ दिमाग हमर चलू लगल। जल्दी चलू। चलू गे। हे भगवान हमरा बेटो के पुतोहुओ के दीक लगा देने छलै हँ, आइ केना के एहन दिमाग भेलै? कते हमर कहुना के ललिया फिट केलक ई दिमाग के जे आइ केना कहलकै हमर जमाइ चल हमरा बड काम छै घरमे। हे भगवान सुधरि जिय कहुना के। हे दिनकर बाबा कोढ़ीबा कोटा काम नहि करै छलै, हमरा बेटीके बड दुख छलै, भानस चलि गेलै, सुधरि जाउ कहुना के हे दिनकर।